नमस्कार, टुडे समाचार में अपने सबके स्वागत अछि। हम सपना समाचार करी स्वास्थ्य मंत्रालय के मुख्य प्रशंसा। नेपाल में पिछला 24 घंटा में 545 टा गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार देश भर के विभिन्न प्रयोगशाला में कयल गेल 6586 टा पीसीआर परीक्षण के क्रम में 470 आ 1963 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 75 टा गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। तहिना बीतल 24 घंटा में थप 8 गोटे के कोरोना संक्रमण के कारण मृत्यु सेहो भेल अछि। व्याप में देश भर के विभिन्न अस्पताल से 723 टा गोटे कोरोना संक्रमण से नीक भेल मंत्रालय जानकारी देलक अछि। नीक भेल सबके दर 97.2% रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। अविरल वर्षा के कारण जनकपुर धाम जलमग्न भेलाक बाद डल निर्माण में अनियमितता भेल बात रखैत डॉक्टर सी के राव नेतृत्व के जनमत पार्टी के कार्यकर्ता सब नेपाल खानेपानी कार्यालय जनकपुर धाम के प्रमुख राजेश्वर कुशवाहा के मारिपीट संगे कालो मोसो दैल के नगर परिक्रमा करौने अछि। 2 दिन के वर्षा में पानि के निकास डल भ क बह नहीं सकलाक बाद जनमत पार्टी के नेता कार्यकर्ता सब गुंडागर्दी के शैली में नेपाल खानेपानी कार्यालय जनकपुर धाम के प्रमुख कुशवाहा के कालो मोसो तथा मारिपीट करैत नगर परिक्रमा करौने अछि। लाठी भाटा सहित कार्यालय में पहुंचल जनमत पार्टी के दर्जनों कार्यकर्ता सब प्रमुख के जबरदस्ती कार्यालय से बाहर निकालि क मारिपीट करैत नगर परिक्रमा करौने छल। ओ सब हुनकर कपड़ा फाड़ि कऽ नला में रहल थाल देल कऽ अर्धनग्न रूप में मारिपीट करैत परिक्रमा घुमौने अछि। कुशवाहा के अर्धनग्न बना कऽ गुंडा शैली में मारिपीट कऽ नगर परिक्रमा कराओल गेल समय प्रहरी प्रशासन समेत मुख्य दर्शक बनि कऽ बैसल छल। जनमत पार्टी के नेता कार्यकर्ता सब साइकिल चोर, देश चोर, भ्रष्टाचार मेयर चाहिए न लगायत के नारा सब समेत लगौने छल। एम्हर धनसा प्रहरी जनकपुर के कदम चौक से विजय यादव, कौशल मंडल सहित के 10 गोटे कार्यकर्ता के हिरासत में लेने अछि। नेकपा माओवादी केंद्र छोड़िकऽ केपी ओली नेतृत्व के एमाले के साथ देने प्रभु शाह पुनः माओवादी केंद्र में जाय लेल सुरसार कहि रहल छनि। जाय के लेल ओ माओवादी केंद्र के शीर्ष नेता सब के संपर्क में रहल स्रोत के दावी अछि। नेकपा खारेजी संगे माओवादी केंद्र आ एमाले अलग भेलाक बाद प्रभु शाह एमाले में प्रवेश केने छलनि। नेकपा खारेजी के बाद किछु समय माओवादी केंद्र में रहल ओ तत्कालीन प्रधानमंत्री ओली मंत्रिमंडल विस्तार करऽ लगलाक बाद एमाले में शामिल भऽ कऽ शहरी विकास मंत्री बनल छलथि। अखन ओ एमाले में सेहो सक्रिय नहि छनि। पछिला समय ओ माओवादी केंद्र में जाय सोच के साथ वएह पार्टी के नेता सबके संपर्क में रहल बात खुजल अछि। प्रभु शाह IT army नामक संगठन बनौने छनि तऽ वएह संगठन मार्फत ओ राजनीतिक गतिविधि केने साथे शक्ति प्रदर्शन कहि रहल अछि। प्रभु शाह के साथ में माओवादी केंद्र छोड़ि कऽ एमाले में गेल नेता सब विस्तारे माओवादी केंद्र में सेहो घूरऽ लागल अछि। वएह सब प्रभु शाह ऊपर माओवादी केंद्र में जाय के दबाव बढ़ल स्रोत जानकारी देने अछि। प्रदेश 2 के माओवादी केंद्र के इंचार्ज एवं स्थानीय कमिटी सदस्य गणेश शाह प्रभु शाह पार्टी में घोरा बात पार्टी में एजेंडा के रूप में नहीं आयल सेहो नेता सबके बीच में चर्चा विषय बनल हुनकर कहब अछि। अबेर वर्षा के कारण महोत्तरी में 11 गोटे के घर टूटल अछि। जिला के विभिन्न ठामक 11 गोटे के घर टूटल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी जानकारी देलक अछि। जाहिमे बंगहा नगरपालिका 6 संग्रामपुर में मात्र 4 टा घर टूटल अछि। मनोज यादव वएह ठामक रवि दुखा यादव, मैतुन खातून, राम एकबाल यादव के घर वर्षा के कारण टूटल महोत्तरी प्रहरी के प्रवक्ता प्रकाश विष्ट जानकारी देने छनि। एहि संगे बलवा नगरपालिका में सेहो 5 गोटे के घर टूटल अछि। बलवा नगरपालिका 7 रहनिहार राहुल कुमार झा, नीरो देवी मंडल के घर आ नंदा मुखिया के भंसा घर पूर्ण रूप में टूटल प्रहरी जानकारी देलनि। एहिना वैन नगरपालिका 3 रहनिहार रामचंदू यादव के खपड़ा से झा खपड़ा के एक तल्ले कच्ची कोठ गोठ आ पूर्ण रूप में क्षति भेल अछि तऽ संजीव यादव के एक तल्ले कच्ची गोठ टूटल अछि। मंडरा सिसवा नगरपालिका 3 के महेंद्र महतो के 2 कोठली भेल कच्ची घर आ मंडरा सिसवा नगरपालिका 8 रहनिहार 39 वर्षक जाहेरुल राइन के घर से छाड़ल गेल कोठली टूटल प्रहरी जानकारी देने अछि। ई घर सब टूटला के बाद करीब 12 लाख बराबर के क्षति भेल महोत्तरी प्रहरी के प्रवक्ता एवं डीएसपी विष्ट जानकारी देलनि। प्रधानमंत्री शेर बहादुर देउबा बाढ़ि भूस्खलन से प्रभावित जनता के समय में राहत उपलब्ध कराबऽ जिकिर केने छनि। बाढ़ि भूस्खलन से भेल क्षति के अवस्था संबंध में जानकारी लेबाक लेल कर्णाली आ सुदूर पश्चिम प्रदेश के स्थलगत निरीक्षण में निकलल प्रधानमंत्री देउबा सुर्खेत विमानस्थल में संचारकर्मी संग संक्षिप्त बातचीत करैत प्रधानमंत्री देउबा नागरिक के आवश्यक राहत उपलब्ध कराबऽ सरकार निर्णय क चुकल जिकिर करैत समय में राहत उपलब्ध कराबऽ जिकिर केलनि। ओ अचानक से आयल बेमौसमी बाढ़ि के कारण अधिक जनधन के क्षति भेला से अपने दुखी बनल बतौने छनि। प्रधानमंत्री देउबा सुर्खेत विमानस्थल में बाढ़ि भूस्खलन से कर्णाली प्रदेश में पहुंचल क्षति संबंध में प्रदेश सरकार आ सुरक्षा निकाय के प्रमुख संग जानकारी लेलथि। रवि दिन से भेल अविरल वर्षा के कारण कर्णाली में बाढ़ि भूस्खलन में पड़ि कऽ 8 गोटे के मृत्यु भेल संगे 3 गोटे घायल रहल अछि। सप्तरी में करेंट लागि कऽ एक के परिवार के 4 गोटे घायल भेल अछि। राजविराज नगर पालिका 6 के 40 वर्षक शिव नारायण शाह के करेंट लगला से घायल भेल छनि। शाह के छोड़ाबऽ लेल गेल हुनकर 35 वर्षक पत्नी संतोषी शाह, 38 वर्षक भाभी राजकुमारी शाह आ भतीजा 18 वर्षक रक्षित शाह के सेहो करेंट लागल छल। घर के छत पर रहल होर्डिंग बोर्ड हवा से गिरलाक बाद 11,000 विद्युत के तार में छूने छल। वएह होर्डिंग बोर्ड हटाबऽ लेल शाह के करेंट लागल छल। करेंट लागि कऽ चिकित्सित भेल चारू गोटे के गजेन्द्र नारायण सिंह अस्पताल राजविराज में इलाज भऽ रहल प्रहरी जानकारी देलक अछि। राष्ट्रपति विद्या देवी भंडारी बाढ़ि भूस्खलन के कारण भेल जनधन के क्षति प्रति दुख व्यक्त केने छथि। राष्ट्रपति भंडारी मृत्यु भेल सब प्रति श्रद्धांजलि संगे आफत में संवेदना व्यक्त केलनि। अहिना बेपत्ता सबके खोजी, घायल सबके इलाज, उद्धार आ राहत वितरण में राज्य के संयंत्र परिचालन कराबऽ कार्य में ध्यान पुगत बात पर विश्वास व्यक्त केलनि। प्रकोप के कारण किसान के धान बाली नष्ट भेल विकास निर्माण के आयोजना में क्षति पहुंचल में दुख व्यक्त करैत ओ किसान के राहत, क्षतिपूर्ति आ पुनर्निर्माण में सबके समन्वय करैत आगा बढ़ राष्ट्रपति भंडारी आग्रह केने छथि। प्राकृतिक प्रकोप से उत्पन्न दुख के अवस्था में राजनीतिक दल, सामाजिक संस्था आ जन समुदाय के समन्वय तहिना सहकार्य सहित पीड़ित के उद्धार आ सहयोग में जुटल लेल राष्ट्रपति भंडारी सब गोटे के आग्रह केलनि। जनता समाजवादी पार्टी जसपा नेपाल मधेश प्रदेश समिति के सदस्य शेष नारायण यादव किसान सबके राहत उपलब्ध कराबऽ मांग केने छथि। धान बाली आना समय में अकल्पनिक अविरल वर्षा के कारण किसान के धान लगायत के बाली नाली में व्यापक क्षति भेल जिक्र करैत नेता यादव संबंधित निकाय के तत्काल राहत के व्यवस्था करऽ पर मांग केने छनि। टुडे कर्मी संग संक्षिप्त बातचीत करैत नेता यादव अविरल वर्षा संग धान बाली में अधिक क्षति पहुंचल जिक्र केने किसान सबके लेल राहत पैकेज आना संबंधित निकाय संग मांग केलथि। ओ धान काटि कऽ खेती में राखल गेल अवस्था में धान बाली डूबला सँ लाखों के क्षति भेल आ एहिसँ किसान चिंतित बनल जिक्र केलथि। किसान सबके आर्थिक अवस्था के संबंध में सरकार के सोचऽ पर धारणा रखलनि। धान बाली के पानि सँ अधिक असर पड़ल जिक्र करैत एहि प्रति तीनू तहक सरकार के गंभीर होबऽ पर ओ थपलनि। नेकपा माओवादी केंद्र विभिन्न विभाग के प्रमुख सबके नेतृत्व निष्कर्ष संगे पूर्णता देलक अछि। पार्टी कार्यालय में बृहस्पति दिन बैसल माओवादी स्थानीय कमिटी बैसार से 175 गोटे के सदस्यता संपर्क समिति आ 23 विभाग तथा एक प्रतिष्ठान गठन करैत नेतृत्व के टुंगो लगौने छथि। पार्टी के संपर्क समिति के संयोजक में डीला राम आचार्य रहल छनि त सब विभाग आ नीति तथा अनुसंधान प्रतिष्ठान अधिकतम 35 गोटे सदस्य रहल छथि। बैसार के बाद प्रवक्ता कृष्ण बहादुर महाराज सबटा विभाग पूर्णता पेने आ विपद व्यवस्थापन विभाग के पूर्णता देबऽ अखन बाकी रहल जिक्र कयलनि। अखन धरि 5-6 लाख पार्टी सदस्य पहुंचाबऽ लक्ष्य के साथ पार्टी आगा बढ़ल हुनकर कहब छल। ओ सदस्यता थप वा नवीकरण के म्याद थप कयल गेला सँ सदस्य थप होबय सकत जिकिर केलथि। विश्व स्वास्थ्य संगठन WHO corona महामारी एखनो एक वर्ष बढ़ सकबाक चेतावनी देने अछि। गरीब देश सब में कोरोना विरुद्ध के खोप के असमान वितरण के कारण कोरोना महामारी सन 2022 धरि आसानी से बढ़ सकत WHO चेतावनी देलक अछि। WHO के एक वरिष्ठ अधिकारी डॉक्टर रुवस आयल वार्ड कोरोना महामारी सन 2022 धरि चल सकत जिकिर केलनि। WHO के तथ्यांक के अनुसार अफ्रीकी देश में अखन धरि 5% सँ कम आदमी मात्र कोरोना विरुद्ध के खोप प्राप्त केने अछि, जबकि अन्य देश में कमती में 40% सँ बेसी कोरोना विरुद्ध के पूर्ण रूप में खोप लगाबि चुकल हुनकर कहब अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।